यौ नी ए कते काल से कपड़ा पिन्है छियै जेना लगै छै जेना बराती जेतै ओ इंतजार करैत हेतै जे हमर भैया कखन एतै नहि एतै ड्रेस देवी तऽ बढ़िया भेलै ने ड्रेस हँ ड्रेस बहुत छै ने बढ़िया ठीक छै ने टिप टॉप एकदम झकास यऽ झकास लगै छै ने हँ मिथिलाञ्चल के ड्रेस छै धोती कुर्ता रहै छै एगो आब कुर्ता नहि छै तऽ शर्टे लगा लिअ तब गमछी लेने छै तऽ भए गेलै ने मिथिलाञ्चलके शान मान मैं कोने गेली मैं आरू देखा देली सने सारू आ माय चलि गेल छै बुलै लए आबै एकरा तऽ कहै छियै गो बाबू कहै छै कि बर लगल घर दुआरी तऽ की ने बात छै एकरा गो बाबू सब हमरा तऽ कहै छै देह जरि कऽ कोयला के पत्थर बना लै छियै हम कोयला से कहूँ पत्थर भेलै की सब हला देलियै दियौ ने की सब नहि गेली तखन से नुरियाते छी तो अहाँ घरमे हँ अगर लगै मे तऽ छै कते दूरा छै जेबे ने करबै देखा ने की सब देने यऽ एहिमे यऽ खीर पूरी यऽ हँ एक मुट्ठी चूड़ी यऽ हँ तऽ कहै छै साबुन यऽ एगो कपड़ा धोए वाला एगो नहाय वाला जते एक एक गो तऽ कए गो जब अपन स्थिति नहि देखै छै अबरी साल केहन बीतै छै सादा ब्लाउज के कपड़ा नहि देलह एहिमे हमरा गाम से साड़ी साजा ब्लाउज नेने आयल छै से एहिमे कऽ दए देलियै भेलै तू अपने साजा साड़ी ब्लाउज दऽ लिया बाप रे बाप पैसा कौड़ी के अभाव छै रामलाल ओना के बजै छी एकटा ठुर्री चरनी नहि छै घरमे आ नहि जेबै हम ले तऽ ले तऽ हम नहि जेबै ले तऽ बैसू ने कहै छी भागबै तै ने हेतै हम आबि कहै छलियै ई हरमाद उठेतै ई जाइत कला हरमाद उठेतै जा बेर जाइ छै तै बेर छोड़ी भी हर हर खटखट देखी मे खीर बना देलियै पूरी बना देलियै पाँच गो केला दए देलियै ओहिमे कह जे ओकर भगिनी खेतै खीर पूरी नहि देखै छै गै मोटकी 10 टा सास सुआसिन अंगना के आबै छै केहन साड़ी नेने एलो मामा केहन नेने एलो ई केहन नेने एलो हसुआ तऽ चलि जती कमाइ लए अथी मलेशिया तऽ रहतियै ने हम बेसी गरीब पैसा। छै तऽ गरीबे जकाँ नहि देतऽ बड़का धनिक तऽ हम नहि छै हमर बेटी बुझै छै जे हमर भाय गरीब छै भाय बजे हमर माय गरीब छै हैं इहो लए कऽ एलै कहुना कऽ जो इएह लए कऽ जेबो तऽ नुआ देने छै खीर पूरी देने छै ओहिमे तेल साबुन देने छै तऽ आब की देतौ चूड़ी देने छै नहीं मोइल हाथ तोइल हाथ साड़ी में के बांधि बान्हि देलकै के लए जाय वाला एगो कथी रहै छै बाबू गो बान्हि देने छै ने पिन्है ने ओ नहि ने देने छै पिन्है वाला झोरा मे आ पैसा ला रास्ता खर्चा उ झोड़ी जे छै से मांगैत रही मामा के पैसा ला पैसा ला कतऽसँ लाबबै कतऽसँ आँय एकटा कलियन तोरा एकटा टका चिर्री छेदान घरमे नहि छै हैं आओर ई पाबनि सब छै अहाँके भौजी देने रहे पैसा से लो ने 10 टका। भौजी देने रहे तऽ भैया जे एलै तऽ ओ कुछो नहि आनि कऽ देतै खाय लए। अहाँ जे अहाँके बहिन अहाँके भुखले पठा देत। आँय, नहि सुपारी लाबि देने रहियै, नहि एगो पान लाबि देने रहियै तऽ आनलियै हम। तोरा चलते हमरा दुख भोगऽ पड़ै छै बुझली ने। एकटा बहिन छै आ जेबै हमरा एकटा बहिन छौ बाजार खसुआ ले ना। चल भी कमबै तऽ बेजात हम हेबै ने तोरा आर के बेजात नहि एते लेबही। लोक जे कमेलकै आ तहूँ जे 2 महीना खटल रहै छै तखन 2000 टका तोरो रहितौ ने जेबीमे अपना ताहिमे छौ गुलाल फुरतै। आ खोखी जे होइत रहो टीबी बीमारी जे धरने रहो तऽ के केलको? के केलको? कमबैत रहती तऽ तोरो नहि एते होइतियै मुल्क रे। ने अथी सुन ने छौड़ी कहना रहे की नातिन हमर की जे मायके एकटा पाठी दिह पोसबै धिया पुता दू आ पैसा बकरियो नेने जेबै हम। अच्छा तऽ ना बकरी थोड़े कहिया नेने जाय लए, छोटका पाठी छै एगो नेने जायब। लो मजा बगला उठा। जा बेर आब छलै नानी एकटा पाठी पठा दिह, एकटा पाठी बकरी दिह, बनेबै पोसबै दू पैसा नीक से हेतै। पकड़ू ने गिरतै। अरे सलाह नीक बता। से पकड़ न रे बकला। अहाँ रहबो ने मैं, हम से कह देलियो हमरा कतबो घर तो हाँ, घर तो हम नहीं रहबो। अरे कहतो दाइ रे जो दू दिना खैया पिया मेजबानी भैया तऽ रहि जिया। हम नहीं रहबे, लाजे दे हमरा पुरना साड़ी बड़ा बड़ लाज आ पुरना साजा। कमबै लए घुनाठी पकड़ना छ करिया। पुरना साड़ी आ पुरना साजा के बात कर छै। हमर भौजाई लए के आबै छै तऽ हम केना राखि लै छी? ओकर भाय भैया पुरने साड़ी सजा बलो ला के ले सामान हैं। लो ने चप्पल लो ने। दै छी चप्पल, आ लिअ पिन्ह लिअ। हाथ कला अखनी नहि पिन्हबै। तऽ कतऽ पिन्हबै? लोक की कहतै से कहू तऽ पहिला। अरे भाई अगाड़ी में जेबै तऽ पिन्हबै लो ने ये। गाड़ी में जब पिन्ह लिअ ने चप्पल ये। अरे टोल पर लोग जतो चप्पल। बकला पीन ले लोग। चप्पल पिन्ह के जोर से लड़ल नहि होइत रहै छै। जोर बेर से भए खसि गेलै। पड़बै। हाँ। हैं? टोल पर छौड़ी के कहते भाय केहन छौ बकले है चप्पल हाथ होय ओतऽ जेबै तब ने पिन्हबै घर ल घरो में तू पिन भी पिन ओते ने बुझै जे विश्वास पीन होइए लिअ तोरा। ना। चल कोन पार्टी देवी पकड़ा दिअ जोड़ी चल चल हमरा तऽ लाजे होइ छै तोरा तऽ बड़ लाज होइ छौ पिन लिअ ना, तोरा की कहब? तोरा बड़ लाज पिन ककरा होइ नहीं हेतै पिन्हल ने लड़ल नहि होइ छै जोर से लड़ बाबू चप्पल चप्पल के लड़ल नहि होइ छै भगवान ललटहक सब ना, ना, ई बाते नहि बुझी। खसुआ दऽ। हमरा मन की कहिया जाइत कला दब तड़ाक थप्पड़ एकरा खै देतियौ ओहिना थप्पड़ एतऽ ने हम पकड़ा बकलेल टेबे तोरा छोड़ा देतियौ हम ओ बाप गरी भरि पेड़ा ई लो ना कोन- गिनबैते जेतै गिना आबो चप्पल लगा ले टांग तकी तऽ कोन बकरी देवी ला ना ई हमर दुआर पर छै उ बकरी देना आबो गोली बकरी चप्पल देखी तऽ कतऽ लेने छौ पुड़ियो देखत अहाँके बहिन खायत चप्पल लगा नीचा करू ना। अरे ले आ भेलै ना अब भेलै हँ, ओहिमे सटैक नहि लिअ चप्पल हाथ में चप्पल ले लेने छै तोरा तऽ चप्पले के टेंशन छौ हमरा तऽ पुरना साड़ी के टेंशन छै सुनबै छी सुनबै छी नहिये जेबो हमरा सामान उड़ ओकर नहिये भाय जेबो पुरना साड़ी देने छै कि लबका देने छै से देलको घिनौन मारे ओहिना हमरा हरदम तोरा रहै छौ और दोसर कोइ तऽ भेटे नहि लुलु आबै लए लुआ आबै ले बोली के दै न जेतै पकड़ा था ई बकरी तऽ ई जे छै एखन गाभिन छै तऽ इएह दए देबै माय अरे बाप भगनी छै पोसते पाले भगनी के जा हरदम पहिले नानी के जा बकरी दिअ दे के पानि में ला। जला आ गाभिन के बियतियै तबे पाठी अरे देतियै। कते बाप रे बाप की नहि दै छै भगनी के की नहि दै छै रहै छै आ गरीब छै तऽ एकटा बकरी दै गरीब छोड़ नहि दिहे कोनो ठिना भागि जेतौ हेतै एखन बकरी ई दए। भागि जाइत तऽ हम जाइ छियै अंगना ले और कोनो बात अरे धिया पुता लए बिस्कुट लए लिह आ पैसा भजा के देने छी आ कनिया देलकौ ने लिअ। पैसा तोरा जेबी में रे गतिया ला बकला ला रे ले चल एक बेर अथी चल जिया बाज चल जिया मैं गए हाँ चलि जेबै हम बाज जोतै हे और सब दौड़ ओहिठिना नहि बाजिय बुझली हम कथी बाजै छी कुछो बाजबी ने दाय के लोग सुनते ना तऽ उल्हन देतौ आ पुरना साड़ी जे लोग देख पारी पुरने साड़ी के बात लाबैया ई पुरने साड़ी के तो जो ना अपने से जो ना तकर ई बकरी जाइ छै हम अपने से जेबै हमही नाता लेबै नाता तू लेबी नीक से जो जो चप्पल पील ले रे टांग मारे बाप रे बाप एकरा तऽ चप्पले के है रे मार देतै ई बकरियो के देखैत रहै ने बकरियो के मारि जाबे दै छौड़ी छै। लताबै ई बकरियो के अरे अरे हे देखी हे देखी अपन जे अस्थिर रहै छ आ कहै छै तोरा चप्पल नहि पिन्हबै ले आबै चप्पल नहि पिन्हबै ले ले हाथ आबै डाले लग में पीन लिअ ले। ला हाथ कर कहैत रहै छै माय के चप्पल हम पिन्है छै हमरा लड़ल नहि होइ छै लड़ल नहि होइ छै ले पकड़ ई हाथ जो ना आब घुरि जो ना तहूँ जेबही तहूँ जेबही की जनमल ई बकलला आ तू अपना की जनमली अपना जनमै बेर मे तऽ ले जो या ना ना। जाइ छै आइए दे खसा तोरा नहि दिहे कोनो चीज हरा नहि दिहे छोड़िए देबो हम छोड़िए देबो बकरी जो के हम जाइ छी तू छोड़ियो देबही तोर छोड़ या हर्रे हो हर्रे हो हर्रे हो यो ने दुश्मन मुँह दे हर्रे हो हर्रा रे हर्रा छोड़िए देबो तरकारी के अगर कोई खा लेतो ना बाप रे भेटिएगा हर्रा हर्रा दाय गे गेंदा बाप रे कति नीक घर आर बन हर्रा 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 दाय गे गेंदा जा, प्रिया एलै। सोहागवती भव सोहागवती भव छिन नीक ना है हँ नीके रखा छी आब ले ले, ई ले एहिमे पूरी छो खीर छो एहिमे चूड़ी देना छो भौजी कोन एकटा जरूरी छै? साबुन जो नहाय वाला एकटा साबुन जो देह खींचे वाला बकरियो लए के आयल छ कोन जरूरी छलै एते चीज लए के आबै लए आ भगनी नहि छो कहाँ देने नानी के कहने रही नानी के हमरा ले एकटा बकरी पठा दी बुढ़िया के जाबे बकरी नहि ले लियो द तब ने कहै छो हमरा तऽ कोई नहीं हुआ दिल एगे ताई गे मामा एना बाहर निकल कुर्सी दे पहिले नानी बैठे ला। कहलकै, नानी कहलकै बकरी नेने जा, गाड़ी इंच दाई। ले मामा। ले। बच्चा ई बकरी तीन टा बच्चा छै। जो बकरी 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 बैठ लिया। जो। हम पानि आनि देब। और नीक नहीं छी ना? हाँ, बहुते बढ़िया। आ मेडिकल नहीं एलो? नहीं, कहाँ आयल छ, ओकरा बाहर से छुट्टिए ने देलकै कंपनी, केना के एतऽ? नहीं ले दादा, पैसा कमबै छै ना? हाँ, कमबै छै। बाप रे, गे कते सुनर घर बनेली दाई। राखू नहीं राखू। आ ई ई जो बाहर में कनी भैया। आ कहलियो भैया, केना छ मायर के भौजा के केना? मेहर के बहुते नीक बुझलियै, मेहर के बहुते नीक छै, भौजिया आरू बहुते नीक छै। ई बेर तऽ हमरा नौतो लायल नहि हेतै भैया, छुटका पड़ि गेल छै, दियादी में मरि गेल छै। अरे, छुटका पड़ि गेल छै, हँ? हाँ, हम कहने रहियै तऽ फोन करिके मम्मी के। आ हमरा कहलकै बुढ़िया, सुनी तेकर गप सब। बिसरि गेल हेत तऽ हम कहने रहियै जे छुतका पड़ल आ छै। दऽ गे। हाँ। छुटका पड़ि गेल छै तऽ की भेल? टोल समाज के लोग सब कहै छै एकर भाय कहाँ एलै, की भेलै? नता नहि गेलियै तऽ दुनू भाय बहिन के प्रेम छै ने। हाँ, भने चलि एलह, हमरो भेंट करे के बहुते मन करै छलै, हमहूँ कहै छलियै बोलू जेबै जेबै, भने तू चलि एलह। सनेस बारी आरू छै, ओहिमे सब चीज छौ, सब चीज छौ। हैत। आ सुन न। हाँ। हम अथी खाय वाला भांजी कहने रे, अगे कोने गेली दाई गए? हाँ मामा। आ कहलियै रसगुल्ला नहि नेने ले बुझली? कथी लए नेने एलहुँ? तते रोज छलो दाई, ई बकरी देख मेरा खुलिए के भागि गेलै, तब सब सामान राख के हर्रा हर्रा करैत करैत तब जे छै से बकरी हमरा एहिसँ पकड़ा देलक, गामे दिस भागिए भागिते रहि गेलै। आ डोरी जे छलै आ खटसना के टांग दए देलियै डोरी पर तब। एते हरान कथी ला भेल तऽ छोड़ि दे, तऽ हम एती अपने ही आनि लेती। बुढ़िया के नहि लेबै जी खाली। 10 टका? हाँ। नहि लेबै हम 10 टका। गे दाई, सुन। नहि। ए। हम नहि लेबै, हम कोन से लेबै? मामा के रसगुल्ला आनि देले। सुन न। और एकर कोन रसगुल्ला हो जा? 10 टका दू, 10 टका कथी? सुन न, सुन न, हम कीन देबो, कोनो बात नहि। आ नहि मामा लग लेबो। नहि छै, मामा एलै न। बोले ना राख। सुन न। नहि लेबै हम 10 टका। ओ ओहिना बोलो तो ये ये करो जे। हमर बात ओ सुन। 10 टका से कथी होतै? कपड़ा कहाँ हमर? आ कपड़ा? कपड़ा आनि देले। कपड़ा जे छै से एवरी दाबी जे छै ने। सुन न, सुन न। सुनी ने हमर गप। रुक, रुक। ई लिअ। रुक भैया। हम कोनो हम नहि कीन आनि देबो। देलकै, नहि कपड़ा आनि हम देलकै, कीन देबो, सुन नहि न। रसगुल्ला आनि देलकै। हम कीन देबो, हम कीन देबो। नहि, ओना नहि कर, मामा नहि छलै आगे, देखी मामा जहिया छौ तहिया जाइ छली। ठगरबा मामा छै, कहलकै आनि देबो, आनि देबो। ठगरबा मामा 10 टका देने ला कपड़ो नहि आनि देलकै। ओह, हम कहलियै ठकै छौ। ई आरू के कीन देने रहो? ई ए। ई हमरा तऽ पापा कीन देने छै। पापा कीन देने छलो, पठा देलियै हम आ पापा कीन। मामे पठा देने रहो, हम बुझलियै गेलियै रे, रहौं माँ तऽ घर? पठा देने रहो कीन के, बुझलियै? माँ के कहलकै तगुन मामा आनि देबो। आइ कोनो बात नहि, आइ नहि छै तऽ काल्हि हेबे करतै। सब कहै छै कीन देतै। बजर खोजो गो। कीन देतै। निमुनिया कऽ दऽ सब्जी एक बेरा किछो नेने ने आबै छै तऽ अने ने कर लिया। नहि लेबै हम 10 टका। ठगरबा मामा, ई टका हम मामा छियै। राख, छोड़ि दे। हम बच्चा छै, नहि बुझै छै, हम बादमे मना लेबै, कोनो बात नहि नहि छै। सुन न दाइ आ गे, छलो बकरी तऽ दै सुनी छौ न न। दाइ सुनी न, बकरी जो गावी तीन टा बच्चा हेतो, धुन मुन धुन मुन अंगना में कुदकतो, आ तकर बेच का तू गहना बनाइए, ई आरू बनाइए। ई नानी देने छौ ने, देने छौ ने? ले, ठीक भए जेतै। ले, हम कीन देबो, हम कीन नहि देबो। कानून। नहि कानून। आ दोसर बेरा जे छै भगिनी ले, गहना। सोच न, तू सोच न, मामा एलै न, उएह बहुते भेलै। कहाँ कथी कथी लए के एलो मामा, हम देखै छियौ। भौजी हे। ओए रह ने। अरे तो ये अहाँके भैया आयल यऽ? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। की सब लए के आयल ये? आब की जाने गेलियै ई बौआ कथी कथी पठा देने छै भाईजी, भौजी आर के, देखबै अथी तब ने। आ पेशाब करे वाला कोने छै? ओ नहि छै भैया। ई ओए साड़ी- ए, पछुआर ई मे जे- मम्मी के आँय? ई मम्मी के साड़ी। पुरने साड़ी। हमरा टॉयलेट से आबै छै। आइए, अहाँ कहै छै हमरा एते धनिक छै हमर माय बाप, भाय एते धनिक छै, कहू पुरने साड़ी लए के यार। अहाँ एलियै कहिया बौआ? हमर गप छोड़ू ने, हम तऽ 2-3 दिन भेलै पाबनि भी एलियै। अच्छा। देखियौ, बाप रे बाप, कजरा आर लगले या। देखियौ, आइ देखत झाँपै छी की गे? देखियौ तऽ। यौ बौआ सब दिन के दिन सबके एक रंग नहि रहै छै बुझलियै से गप ठीके छै भौजी बाप रे बाप की भेल कुटुम बड़ी खुशी छै बैठू बैठू आ नहि बैठू नहि बैठू आइ बैठू को ये देखियौ तऽ मेहमान अतिथि देवो भव एक गिलास पानि पिया एक गिलास नहीं हाँ, और सब बढ़िया छै की हाँ ठीके छै भौजी से कनी मजाक कर छली बहुते दिन का बाद एलियै ने दिल्ली से ना भौजी हाँ। अरे नहि कोनो बात कह सकै छै हमरा आरके भौजी रहै तऽ थारी छीन लियै गाड़ी सँ अगाड़ी से खा लिए ओकरा नुआ के जे छै ने थाल फेंक दिए भौजी के कहलियै भौजी गाम से खीर पूरी रसगुल्ला इएह लियै भौजी हाँ खीर पूरी आरू छै कनी हमरो मन छलै जे कनी देते तऽ अरे देते ने हम चलि जेबै तऽ आ कहाँ दे ने कहै छी जे नता नहि हेतै लाल छुतुक छै से नहि कहने रहियै अहाँ हम कहने रहियै हमरा माय के फोन करने रही बुझलियै माय हमर पीछे गेलै ओ बूढ़ पुरान छै हाँ। नहि कोनो बात चौरी चाचर चलि जाइते और कहू दिल्ली में की हाल खन दिल्ली के तऽ बाते छोड़ि दियौ आ कुटुम कहलू की हमरो नना चलू ने दिल्ली में काम कोनो बेरोजगार छी की अहाँके दिल्ली जायके मन है हम कमाइते छी तैयो आयो अहाँ कमबै छियै तऽ अहाँ हमर भाई के घर चला देबै घर चलबै के बाद अहाँके भाय जे गाममे यऽ तब ने चलि आयल पाबनिमे हाँ। ओतऽ हमरा के छुट्टी नहि दै छै तऽ केना करत अहाँके भाय से कहू तऽ कोनो बात नहि छै छुट्टी नहि दै छै तऽ छुट्टी हर बेर आनाइ जरूरी नहि छै हमही चलि जेबै अच्छा एकटा बात भतीजा छै ने भतीजी छै ने हाँ से छै तऽ फेर क्या गो धिया पुता हम तऽ से पुछबे नहि केलहुँ कुटुम आओर सब नीक छै हमरा देखियो कुटुम एना भए गेलै कि सबटा छोड़ी भेलै बुझलियै सात गो बेटा खातिर अरे कोई टेंशन नहि लिअ बड़ी धिया पुता भए तऽ गेलियै, आब नहि देखै छियै बेटीके बियाहमे ततेक खर्चा करऽ पड़ै छै देखै छियै अपना मिथिलाञ्चलमे कुटुम लास्टमे एकटा छौड़ा भेलै ओ हरदम पिल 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 करैत रहै छै दबाइ दारूमे कंगाल भए गेलियै हमरा आरके कुटुम एकटा बेटा जे छै से बड़ दुलारू होइ छै बी डी राय से नहि देखेलियै कि चंडिका प्रसाद तुंगा से नहि देखेलियै कि लोहना वाला डॉक्टर से नहि देखेलियै कि अहाँके पप्पू यादव से नहि देखेलियै कि बाप रे टीना बाप। बहादुर कार्की से नहि देखेलियै कि अयो अहाँके बौआ जे छै दवाइए पर रहैया ने भाई रे अपना बौआ में कमती में नहीं बेसी तऽ 5 लाख टका खर्चा भेलै दुनू बेसिए खर्चा भेलै की कहू हमर भैया ने बेटिए के बियाह करैत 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 कंगाल भऽ की गेल। कर कंगाल की करबै देखियौ दुख के कुटुम अहाँ चुप भए जाउ देखियौ हम बतबै छी भैया समय जे छै सबके एक रंग नहि रहै छै बदलतै फेर अहूँके नीक दिन एतै कथी चिन्ता करै ए छी दुख है बात के भेल कुटुम आज खाली हम सुनि गेलियै टॉयलेट गेलियै पिल्ले साड़ी लड़ल हमरा एहि बात के बड़ी दुख लागल कुटुम माफ कए दिअ सब दिना- हम तऽ भौजी से मजाको बहाना कहलियै हम किया ने गेलियै हकीकत जे छै भैया नहि छलै, माफ कए कथा दिअ नहि बुझलियै छलै, कोनो हे बात नहि, भौजी छोड़ि चुप कए दियौ हम जाइ छी भैया ये सब दिना एक समान नहि रहै छै कुटुम सब हम बुझै छियै ने हम बहिन छियै तऽ हम बुझै छियै ने चुप हे नहि कर- बुरा नहि मानब की हमर करबै दुआर पर मजाक एखन ककरा से बहुत करबै कुटुम अहाँ केना नहि कानै छी देख अपना दिन दुनिया लए। हमर दुआर में कान हमरा नीक लगता है बहिन के दुआर में के कान भता नहि खान में हम चुप भए जाउ चुप भए जाउ भौजी चुप कए दियौ हम जाइ छी भैया ये हम तऽ मजाक केलियै कुटुम से नहि मजाक करबै तऽ ककरा से मजाक सुन करबै न जाइ छियौ माय बजे दे कहलकै तुरते छी आ खाना नहीं खेबा नहि खेबै खाना खेला में बैठ जाना है नहि खेबै शादी रहो ने कुटुम आज साँझ में हमरे तरफ से पार्टी चलते असगरे छी ने धिया पुता बीमार रहै छै छोड़ा आ कनिया जे छै हमर बन भरोस भी तते नहि बुझै ना हँ। अच्छा हेतै तऽ पहिले छोड़ा के लए कऽ हमही एगो एगो हर हर करैत रहै छी आ जनी जाइ सुतल रहै छी अच्छा की करबै नहि बुझै छै हेब गेब नहि छै कनिया के सुनो ना ला दोसर खानो- दिना जा फेर खानो नहीं खेला आए जाइ छी नमस्ते तऽ हमरो जे कुटुम नाना जेबै दिल्ली तऽ दू पैसा कमे हेतै कुटुम जा लगबै तऽ हम अहाँके फोन करब भेज देलियै जाइ छी तऽ मामा हँ आ आब से आबे तो हमरा खुश कपड़ा रह। नेने आबिहे तऽ नने एबो नेने अबी ने एबरी दाबी जे जेबो ने हम पंजाब हाँ तऽ तू जे जे कहबी हम से से नन्नो हाँ तो आब आबे तो रसगुल्ला नेने आबिहे ला बढ़िया से घर पे के फोन कर ए, दे- भाई आर के कहिया के नीक से जाओ ला